आइ काल्हि हर गाँवके हर टोलमे दू चारिटा छौड़ा अपना आपके दुर्लभ कश्यप बुझऽ लगलै। ओ करिक्का कपड़ा पहिरत, ऊपर नीचा करिक्का गमछा आ बाँहिके समटत आ बुझत अपना आपके दुर्लभ कश्यप। गप जे करत तऽ लागत जे ओसामा बिन लादेनके खानदानके रहै। गोली बम बारूदसँ नीचाँ गप्पे नहि होइ छै, बुझलियै? आ ओकर जे धुआ काया देखबै काँति तऽ ततेक पातर रहै छै जे टॉर्च जो बारबै ने देहपर तऽ आर पार इजोत चलि जेतै, तेहने सुखायल रहै छै। आ गप जे सुनबै, बाप रे बाप, कहत एकरा उठा लेबै, के बाजत, ई कऽ देबै, ओ कऽ देबै। बौआ, कोनो जे भेट गेलौ जोरगर अपनासँ आ एक बेर सुरिया कऽ धऽ देलकौ तऽ नाचि कऽ ओतहि खसि पड़बै, बुझलिही? कनि पहिले भोजन तोजनपर ध्यान दही ने, कनि देह दशा बनो, कनि भरिगर रह, से तऽ हेतौ नहि। हँ, सुखायल एकदम सन टिटहा, जान लए शनि मङ्गल करै छह तू, आ तू लोकके उठा लेबही, ई कऽ देबही, ओ कऽ देबही। किए एना करै जाइ छह बौआ? आँय बाप रे, सब क्रिमिनले बनि जेबही की? कहलियौ बौआ, ठीक कहि रहल छौ जे कोनो दिन जँ अपनासँ जोरगर आदमी पड़ि गेलौ चपेटमे तऽ फट्ठा जेना तोड़ि देतौ बीचसँ आ सब होशियारी घुसारि देतौ, बुझलही ने? ई जे उत उत करै छै, हुल हुल करै छै, कहि दै छियौ, स्थिर रह।